अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एससीएस मिथिला, हम छी कमलेंद्र झा। आउ खबर के शुरुआत करी और बात करी ओहि कहावत के, जे कहावत है जे सर मुराते ही ओले पड़े। हालांकि अखन मौसमो ओलावृष्टि के अछि, बिहार में जहाँ तहाँ ओलावृष्टि भऽ रहल अछि, लेकिन सबसँ पैघ ओलावृष्टि भेल हन जनाधिकार पार्टी जे एगो चलबै छलथि पूर्व सांसद पप्पू यादव, हुनका ऊपर। पप्पू यादव अपन पार्टी के विलय कांग्रेस में कऽ देलनि, एहि शर्त पर केलनि जे पूर्णिया सीट से हुनका लोकसभा के टिकट देल जायत। लालू प्रसाद यादव से एक दिन पहले, मतलब विलय से एक राति पहले ओ जाकर राति में भेंट केने रहथि। मीडिया में वो फोटो भी काफी चलल छल और अगला दिन वो अपन पार्टी के विलय कांग्रेस में कऽ देलनि और ताल ठोकि देलनि पूर्णिया से। लेकिन पप्पू यादव जे कहियो लालू प्रसाद यादव के गच्चा देने छलथि, हुनकर पार्टी से अलग भऽ गेल छलथि, कारण जे रहल हुए, लेकिन एकटा ओ विरोधी के तौर पर खड़ा भऽ गेल छलाह लालू यादव के लेल। पप्पू यादव के एक समय में सोच छल जे आरजेडी के उत्तराधिकार हमरा मिलबाक चाही, लेकिन ई भऽ नहि सकल। पार्टी से बेदखल भऽ गेला, नया पार्टी बनेलनि, बहुत दिन तक पार्टी चलेलनि और एहि बेर लोकसभा के एक अदद टिकट के लेल पूर्णिया सीट से ओ अपन पार्टी के कांग्रेस में विलय कऽ देलनि। नतीजा की भेल? राष्ट्रीय जनता दल जदयू से आयल विधायक बीमा भारती के लोकसभा के टिकट थमा देलक। खुद लालू प्रसाद यादव बीमा भारती के लोकसभा के टिकट देलनि। आब पप्पू यादव न घर के रहला न घाट के। चुनाव से पहले बिहार में राष्ट्रीय जनता दल और कांग्रेस के बीच आमने सामने के लड़ाई शुरू भऽ गेल हन। एतऽ इंडिया गठबंधन के दल सब में सीट शेयरिंग भेल नहीं, लेकिन राजद पूर्णिया सीट पर अपन उम्मीदवार उतारि देलक। एहि सीट से कांग्रेस नेता पप्पू यादव चुनाव लड़ऽ चाहै छलथि। राष्ट्रीय जनता दल बीमा भारती के एहिठाम से उम्मीदवार बनेलक। लालू यादव हुनका पार्टी के सिंबल सौंपलनि। हुनक ई फैसला कांग्रेस नेता पप्पू यादव के लेल एक पैघ झटका अछि, जे पूर्णिया सीट से चुनाव लड़ऽ चाहै छथि। पप्पू यादव से जखन एहि पर पूछल गेल, प्रतिक्रिया मांगल गेल, तो कहलनि जे हम दुनिया छोड़ि सकै छी लेकिन पूर्णिया नहि छोड़ि सकै छी। आब एहि बात के मतलब तऽ इएह लगायल जा सकैत अछि जे पप्पू यादव ओहिठाम हर हाल में उम्मीदवार हेता, और हेता तऽ फेर इंडी गठबंधन के की भेल? तितर बितर भऽ गेल हन। बिहार से एहि गठबंधन के शुरुआत भेल छल, बिहारे में तितर बितर दिख रहल अछि। नीतीश कुमार पहले बीजेपी से सटि गेला, कांग्रेस के लालू यादव चोट पर चोट देने जा रहल छथि, वाम दल वाम दायां देख रहल लागल अछि। तऽ कुल मिला कऽ यदि देख रहल छी तऽ इंडी गठबंधन के जे जीतन राम मांझी कहने रहथि जे क्रियाकर्म बिहारे में भऽ जायत, लगभग वएह स्थिति दिख रहल अछि। आउ सबसे पहले पप्पू यादव के कनी प्रतिक्रिया सुनि लिअ। दुनिया छोड़ देंगे, पूर्णिया नहीं छोड़ेंगे। सर बस अब कुछ ही दिन बचे हैं नामांकन के, कल से शुरू हो जाएगा, किस तारीख को नामांकन करेंगे? धन्यवाद, तो आपको पता चल जाएगा जब मैं नामांकन करूंगा। मैं सिर्फ इतना कहूंगा कि मैं पूर्णिया के घरों में एक साल से आशीर्वाद यात्रा पे निकला हूं। अभी भी आज भी अमरनाथ तिवारी जी से मिला, गुलाम नबी आज़ाद जी से मिले, आज भी कोर्ट के सारे लॉयर से मिले हैं। हम आशीर्वाद लेने निकले हुए हैं। हमें पूर्णिया के माँ का, बेटियों का, बहनों का आशीर्वाद मिल चुका है, अब बुजुर्गों का आशीर्वाद मिल चुका है। मैं आशीर्वाद लेकर जो संकल्प है मेरा 5 पूर्णिया को नंबर 1 बनाने का, हर युवाओं के गरीबों को आंसू पोंछने का, वो संकल्प प्रति मैं दृढ़ संकल्पित हूँ, वो रहेगा। पूर्णिया से चुनाव लड़े के लेल और कांग्रेस के टिकट के लेल कांग्रेस में शामिल भेल पप्पू यादव कांग्रेस के पूर्व अध्यक्ष राहुल गांधी के संत कहलनि, मतलब ओ संत छथि। शब्द के मतलब बहुत ज्यादा होइत अछि और कनिक इम्हर उम्हर भेला से अर्थ बदलि जाइत अछि। आ पप्पू यादव राहुल गांधी के संत कहि रहल छथि। खैर ई सब बयानबाजी तऽ चलैत रहत, लेकिन एकटा बात तऽ फाइनल अछि जे बिहार के ई पूर्णिया सीट एहि लोकसभा चुनावमे काफी चौंकाबैवला परिणाम दिअ जा रहल अछि।